राज किछु नहि छलैए, एकटा शौक छलए, सपना छलए जे अपन कमाइके एकटा आईफोन ली। लोक सबके देखै छलियै ने, हमरो शौक होइ छलए। लोक सबके जहन देखै छलियै तऽ एक बेर छू कऽ एना कऽ उल्टा कऽ देखै छलियै जे आईफोन केहन होइ छै। लेकिन एकटा सपना रहै जे बिजली नहि आबैत रहै टाइमसँ, राति राति कऽ बिजली काटि देल जाइत रहै आ ओहीके लेल लड़ाइ लड़लियै। ओही दिनसँ बिजली स्टार्ट भऽ गेलै, लेकिन फसायल गेलै। ओहिके कोनो बात नहि, फसायल गेलै, एकटा केस भेलै, की दिक्कत? हमरा कोनो दिक्कत नहि। अहिना मौत शान चलैत रहतै। हम अहाँके रिपोर्टिंग छोड़ि देलियै, देखलियै यऽ कोनो रिपोर्ट? जेल जाके हेतै, जेल जेबै, की दिक्कत छै? हमरा कोनो डर भर नहि यऽ, ककरोसँ डर भर नहि। कथी, हम कोनो मर्डर थोड़ी कऽ के आयल छी, रेप कऽ के थोड़ी आयल छी जे हमरा डर रहत? हम मुद्दा उठाबैत रहब, ओ सरकारी मुद्दा होय या प्राइवेट मुद्दा होय, ओ रोड होय, सड़क होय, हॉस्पिटल होय, नाला होय या स्कूल होय या शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य व्यवस्था, जे भी चीज होय, ओकर मुद्दा हम सब दिन उठाबैत रहबै। चाटुकार पत्रकार नहि हेबै, जे पाइ पर बिकायवला पत्रकार नहि हेबै। हम ऑन कैमरामे कहि रहल छी जे केओ कहि देता नेता जे हमर पाइ रंजीत लऽ लेलक आ पाइ लेलाके बाद हमर वीडियो नहि चढ़ेलक, एहन तरहके। हम मिश्रा, अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी, हमरा साथे भाई छथि, पहचान के मोचार पर मिथिलामे नहि छथि। मिथिलामे आदमी चिन्है छै तऽ हिनके नाम तऽ मैथिली न्यूज चैनल के आदमी चिन्है छै। आओर इहो बता दी, सबसे पहिल वीडियो मधुबनी जिला व्यूअर पाबै वाला हमर भाई, हमर मित्र रंजीत झा छथि। हिनकर 20 मिलियन व्यूओ देले और साथ में 20 मिलियन व्यू थे उपलब्ध में ई मोबाइल लेला। मोबाइल देखे तऽ आईफोन छै, तऽ लॉन्च एखने भेलैए, तुरंत लमसम सप्ताह भरिके अन्दरमे आओर मोबाइल लेलक। सबसँ पहिने बहुत बहुत बधाई दै छी भाई। बहुत बहुत धन्यवाद अहाँके और राघव जी और मिथिला के बात के जते भी लोग सब देखै छी, उनको बहुत बहुत धन्यवाद और अहिना आगाँ बढ़ैत रही और हमर जतऽ तक सपोर्ट अहाँके हैत, ओतऽ तक सपोर्ट अहाँ हमरासँ लऽ सकै छी। भाई, अहाँ आईफोन 15 15 लेलक, बड़ आदमी कहै छै अहाँ लऽ सकै छलियै 14 या 11, लेकिन 15 किया लेलियै? देखियौ, हम जहन एहि लाइनमे छलहुँ हेँ ने, हम जीरोसँ स्टार्ट केने छी, अहाँके पता। आओर एहि लाइनमे हमर गुरु केओ नहि अइ। हम डायरेक्ट ऑन कैमरामे कहि रहल छी, हमर गुरु केओ नहि अइ। हम जीरोसँ स्टार्ट केने छी आ 0 रुपैआसँ कमनाइ स्टार्ट केने छी। आइ कैशमे लेलहुँ हेँ, फोन लेलहुँ हेँ आईफोन 15, देख सकै छियै। आओर हम मोबाइल मॉल जे महिला कॉलेज रोडमे छै, जे हमर मित्र मुरारी भाईके दोकान छनि, मोबाइल मॉल कऽ कऽ। आओर पहिल बात ई छलै, अहाँ पुछलहुँ जे की राज छै, राज किछु नहि छलै, एकटा शौक छलै, सपना छलै जे अपन कमाइके एकटा आईफोन। लोक सबके देखै छलियै ने, हमरो शौक होइ छलै। लोक सबके जहन देखै छलियै तऽ एक बेर छू कऽ एना कऽ उल्टा कऽ देखै छलियै जे आईफोन केहन होइ छै। लेकिन एकटा सपना आओर शौक छलै आईफोन लेबाके, ई बुझियौ सपना। आओर एकटा सपना यऽ चारि चक्का सेहो लेबाके, ओ अपन कमाइके, ओहो बहुत जल्दी अहाँ सबके देखऽके लेल भेटत। आ एखन बहुते आदमी कहै छै रंजीत झा टूटि गेलै, बिसरि गेलै, एफ I R भेल छै। आओर एफ I R के बीचमे आईफोन लेलियै, लाख लमसम 80 हजारके मोबाइल अहाँ लेलियै आईफोन, तऽ तहन ने ओ आदमीके संदेश अहाँ की दै छियै? अहाँ बारेमे विभिन्न जगह गलत बात बाजऽ वाला अहिना बाजै छै। आओर आइ के डेटमे बहुत सारा मीडिया एहन छै जे रंजीत झाके एखनो बदनाम कऽ रहल छै। जहन हमरा पर एफ I R भेलै, ओहिपर ज्यादा डिस्कस नहि करब, लेकिन जहन एफ I R भेलै तऽ बहुत सारा मीडिया गेलखिन, जिनका हम अपना आपके अपना मानै छलियनि हेँ, जिनका हम अपन पैघ भाय मानै छलियनि हेँ, ओ ओतऽ जाकऽ कहै छथिन जे रंजीत झाके आओर फँसाउ। आर ईसब जहन एहि लाइनमे छियै तऽ कोनो कुकर्म नहि केलियै, कोनो रेप नहि केलियै, कोनो मर्डर नहि केलियै यऽ जे हमरा पर एफ I R भऽ गेलैए। आइ 20 गाँवके लेल लड़ाइ लड़लियै, ओ नागदह होइ, बलैन होइ, नरही होइ, झौझी होइ, अरेर होइ, जमुआरी होइ, धकजरी होइ, चतरा होइ, डुमरा होइ, ओहि इलाकाके जते भी गाँव छै, तारा बिछखाना, हर गाँवके लेल लड़ाइ लड़ऽ गेल रहियै जे बिजली नहि आबैत रहै टाइमसँ, राति राति कऽ बिजली काटि देल जाइत रहै आ ओहीके लेल लड़ाइ लड़लियै। ओही दिनसँ बिजली स्टार्ट भऽ गेलै, लेकिन फसायल गेलै। ओहिके कोनो बात नहि, फसायल गेलै, एकटा केस भेलै, की दिक्कत? हमरा कोनो दिक्कत नहि। अहिना मौत शान चलैत रहतै। हम अहाँके रिपोर्टिंग छोड़ि देलियै, देखलियै यऽ कोनो रिपोर्टिंग छोड़ि देलियै? हम रिपोर्टिंग करिते छियै आ करैत रहबै। जेल जाके हेतै, जेल जेबै, की दिक्कत छै? हमरा कोनो डर भर नहि यऽ, ककरोसँ डर भर नहि। कथी, हम कोनो मर्डर थोड़ी कऽ के आयल छी, रेप कऽ के थोड़ी आयल छी जे हमरा डर रहत? आओर रंजीत भाई तऽ एकटा भाई छथिन हमर, तऽ बॉर्डर पर रहै छथि से देशके सेवा भाय करै छथिन आओर मिथिलाके सेवा हमर दोस्त रंजीत भाई सेहो करै छथि। तऽ दुनू भाय समाजे सेवा करै छथि छी आओर देश लए दुनू भाय मरै छथिन। तऽ आइ हम मोबाइल लेलियै भायके जन्मदिनके उपलक्ष्य पर, एहन अहिना हमर पैघ भाय छथि आओर ककरो मानैत हेबै तऽ एकटा हम अपन भायके मानै छियै आओर भायके बात मानै छियै। हमर भाय साहेब फौजमे छथि आओर गर्व अइ। जेनाकि सन ऑफ बिहार मनीष काश्यपके चिन्हैत हेबै, ओहो अपना दावा पर दावा दैत रहै छथिन जे हमर पिता फौजमे छथि, तहिना हमर भाय साहेब सेहो फौजमे छथि। आइ हुनकर जन्मदिन छलनि हेँ, ओहि जन्मदिनके उपलक्ष्यमे एकटा किछु यादगार पर एकटा आईफोन लेलहुँ हेँ आओर सपनो छलै, एहि लेल लेलहुँ हेँ। जे मिथिलावासी अहाँके देखै छथि तऽ हुनका की सन्देश देबनि? सन्देश इएह देबनि जे हमरा सपोर्ट करू आओर साथमे अहूँके सपोर्ट करी। आओर हमरा बहुत कम दिनमे एतेक आगाँ गेलहुँ हेँ, हमरा अपना आपके विश्वास नहि रहए जे 1.5 लाख फॉलोवर हमरा एतबे दिनमे पुरि जायत, लेकिन 1.5 लाख प्लस फॉलोवर भऽ गेलै। सिर्फ मिथिलावासी सब आशीर्वाद दै छथि आओर हमर वीडियो ई सिर्फ मिथिला मधुबनिए नहि देखैए, मिथिलामे ई मधुबनी, दरभंगा, सहरसा, सीतामढ़ी जे भी जिला छै, सुपौल, इएह नहि देखैए, बिहारमे हमरा लमसम लोक वीडियो देखै छथि। आओर मिथिलावासी जे भी बाहर दिल्ली, मुम्बई, कलकत्ता, सूरत, मद्रास रहै छथि, ओहो लोकसब देखै छथि आ प्यार दुलार दैत रहै छथि। लेकिन अहाँ कतबो नीक काज करबै तऽ किछु लोक अहाँके टांग घीचऽमे रहबे करता, तऽ ओहि सबसँ नहि फर्क पड़ै छै। अहाँके कतहु विरोध कऽ रहल छथि तऽ ओहि दिन सोचि लियौ जे आइ अहाँ आगाँ बढ़ि रहल छी, अहाँके नाम अइ, ताहि दुआरे अहाँके विरोध अइ। किछु लोक हमरा पर एक्सपोजो केला, अहाँके पता हैत, हम नाम नहि लेबऽ चाहै छियै कियाकि हम अपन चैनलके माध्यमसँ हुनका किया फेमस करू, लेकिन ओ अपने बुड़बक रहत, एक्सपोज केला, कहला दोसरो वीडियो एक्सपोज करब, अहाँके 5टा वीडियो एक्सपोज करऽके रंजीत नाम पर, रंजीत झा के नाम पर, मिथिला सस्तक के नाम पर, तऽ अहाँ एक्सपोज करू, हमरा कोनो टेंशन नहि अइ, हम काज करैत रहब, हम मुद्दा उठाबैत रहब, ओ सरकारी मुद्दा होइ या प्राइवेट मुद्दा होइ, ओ रोड होइ, सड़क होइ, हॉस्पिटल होइ, नाला होइ या स्कूल होइ या शिक्षा व्यवस्था, स्वास्थ्य व्यवस्था, जे भी चीज होइ, ओकर मुद्दा हम सब दिन उठाबैत रहबै। चाटुकार पत्रकार नहि हेबै, जे पाइ पर बिकायवला पत्रकार नहि हेबै। हम ऑन कैमरामे कहि रहल छी जे केओ कहि देता नेता जे हमर पाइ रंजीत लऽ लेलक आ पाइ लेलाके बाद हमर वीडियो नहि चढ़ेलक, एहन तरहके हम ऑन कैमरामे कहि रहल छी दावाके साथ, एहन हमरा बारेमे केओ नहि कहि सकैया। आओर एकटा अहाँ चैनलके माध्यमसँ एकटा सन्देश आओर पब्लिकके देबऽ चाहै छियनि जे हम कोनो एड न्यूज करै छियै, पे न्यूज करै छियै, जेनाकि हम बता दी दरभंगामे प्रॉपर्टी डीलरके जमीन बिक्री खरीद बिक्री होइ छै, ओकर एड करै छियै तऽ किछु लोक करता अहाँ ई बिकाउ मीडिया छी, ई पाइ, तऽ भाय हम ओहि आदमीसँ पाइ नहि लियै तऽ हमरा पाइ कतऽसँ एतै कहू? आइ हम कोनो इसकुलमे जाइ छियै तऽ पाइ लै छियै कि? हम कोनो रोडपर आवाज उठाबै छियै तऽ पाइ लै छियै कि? केकरो किनको घरमे मौत भऽ जाइ छै तऽ पाइ लै छियै कि? कोनो एक्सीडेंट भऽ जाइ छै तऽ पाइ लै छियै कि? कतहु नहि पाइ लै छियै। तऽ पाइ ओतऽ नहि लेबै तऽ पेट केना भरतै? लड़का स्टाफ रहै छै ओकर केना भरतै? तेलके खर्चा केना एतै? तऽ ओहि सब लए तऽ पाइ लेबे करबै। हम अपन कमेन्टके माध्यमसँ अहाँ सबके नहि बताबै छी जे खराब लागि जायत रंजीत कमेन्ट रिप्लाई दऽ रहल छै, लेकिन हम राघव भाई मिथिलाके बातके चैनलसँ हम कहि रहल छी जे हम ऐड करबे करबै। बड़का बड़का मीडिया चैनलवला सब बैस बैस कऽ ऐड करैत रहै छै, बड़का बड़का प्रचार करैत रहै छै, तऽ की हम प्रचार नहि करियै की? हमर ओ खर्चा यऽ, प्रचार कऽ सकै छियै। हमरा सबके बड़का बड़का बी जे पी के नेता या कांग्रेस के नेता या राजद के नेता हमरा सबके तऽ 5 करोड़ के फंड, 10 करोड़ के फंड या 1 लाख के फंड या 2 लाख के फंड तऽ नहि देथिन, ओ तऽ बड़का बड़का लेवल टी वी चैनल वला के देथिन। तऽ हमरा सबके ऐड के लेल, पैसा के लेल तऽ इएह सब चाही ने, तऽ हमसब ऐड करैत रहब। तऽ आब ई नहि छै जे डेली 30 दिनमे 30 दिन हम ऐडे करै छी, हमर 29 दिन बुंडा रहैया, महीनामे एक दिन ऐड कऽ दै छियै आओर ऐड करैत रहब। जी बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहूँके बहुत बहुत धन्यवाद समय देबाके लेल हमरा लग। आओर जे भी लोक मिथिलाके बात देखै छनि, जहिना हमरा आशीर्वाद सपोर्ट करै छी तहिना राघव भाइके करियौन। राघवो भाइ मैथिलीमे बाजै छथि किया मिथिलाके लेल, आ सबसँ पैघ बात छै मिथिला मैथिलीमे जे भी लोक सब छी ओ जरूर ओ राघव भाइके सपोर्ट करियौ या मिथिला मैथिलीके जे भी लोक छथिन हुनका आगाँ बढ़बियौ। धन्यवाद। और हमरा साथ मोबाइल के डीलर छथि सो ते रंजीत भाई मोबाइल लेलथिन मधुबनी में। हमरा लग 4 दिन पहिले अवेलेबल भऽ गेल छलै। अब 15, 15 प्लस ये दुनू स्टॉक जे छै से हमरा लग 4 दिन पहिलेसँ अवेलेबल छलै। केओ आदमी लेबऽ चाहै छथि मोबाइल तऽ रंजीत भाई लेले कैशमे, लेकिन केओ भाई ई एम आई पर लेबऽ चाहता तऽ सुविधा अपने लग छै? हँ बिल्कुल, फाइनेंसके सुविधा छै, जाहिमे अहाँके 24 महीनाके हम बिना डाउन पेमेंटके, बिना 1 रुपैआ डाउन पेमेंटके हम 24 महीनाके ई एम आई बना कऽ दऽ दै छी। रंजीत भाई हमरासँ मोबाइल लेलथि हँ आईफोन 15, हुनका बहुत बहुत बधाई देबऽ चाहबै, बहुत बहुत बधाई हुए आईफोन 15के। से केओ आदमी आईफोन 15 एखन लऽ रहल छथिन, हुनका कोनो उपहार तुपहार अहाँ दोकानसँ मिल रहल छै? हँ बिल्कुल, जे चलै छै हमरा दोकानके तरफसँ से उपहार एखन परफेक्टली दऽ रहल छी हम। जी बहुत बहुत धन्यवाद भाई। धन्यवाद। बता दी मोबाइल में छी भाई तो हबे महिला टोले के बगल में मोबाइल मॉल अपना आप में प्राचीन इतिहास मधुबनी में मोबाइल सेलर में छे, तिनकर विभिन्न ब्रांच मधुबनी में छे और ई ब्रांच एखन महिला टोले के बगल में ये। ततऽ रंजीत भाई आईफोन 15 हजार के रेंज में मोबाइल, लेकिन बहुत आदमी यो पर टिप्पणी करते रंजीत जालन पाई ततऽ से एलै, पाई ततऽ से एलै ते जनता तऽ आवाज उठबै छथिन, उहे जनता विभिन्न सोशल मीडिया पर व्यू जाइ छै ओतहिए तऽ पाइ आबै छै। लेकिन रंजीत भाई तोहि चलै छी मिथिलामे आवाज बनलखिन, शेर बनलखिन, तऽ हमर भाई रंजीत भाई बनला। और ते दर्शक भी रहै छी शेयर करब, पेज के फॉलो करब, एतबी तरफ साथमे रंजीत भाई पर एफ I R भेल छै तऽ मिथिला के आदमी सपोर्ट करियौ। अहाँ लए ई अपन खून जरबै छथिन तऽ अहूँ तऽ आबैया तऽ फेसबुक या विभिन्न माध्यम पर रंजीत भाईके सपोर्ट लए तऽ पोस्ट करियौ। धन्यवाद। जय।